एगो ऐ है ना कुट्टी काट ना तऽ ओ टिकटॉक की बनबै छी आ देखै छी गाय खेतौ तब ने लगतौ एक डोल। हाथ बड़ दुखाबै छै। गौ माय गौ, एको रातिसँ गाय खेला नहि छै। कुकरा के ना एकदम नस पर नस चढ़ि गेल छै, माथे हाथ उठ दुखाइ छै ने, हाथे नहि उठल छै। हम केना कऽ कुटी काटबै? कनियो एको दौरी काटि कऽ दही, लादिमे खेतै। हमरा बुते दोहबै नहि हाथ एको रतना नहि कुटी काटल। आब हम की करबै गो? एकरासँ हम हारि मानै छियै गो। हमरा बुते बाबू नहि हाथ कुटी काटल, हाथ नहि उठै छै। देखै छियै एकदम से केहन भऽ गेल छै। ना। आ टिकटॉक देखै छली तऽ बेमारी नहि छल? हे, की भेलै गे? बोले बोल, हमरा बोलिया के दी बेमाली बेमाली। आब एकर मुँह देखिए गौ बाबू, एरो मचा चटकल। कुट्टी कहलिए काटि कऽ दै लए लादिमे, तब ने गाय दोहबै, तब ने दू सुर कभी छाली लगल चाटबी जे चटबी जे चटबी। ओकला बै दुखाय। हाँ। नस पर नस चढ़ि गेल छै बहुत, हाथ उठैये ने दै छै। ठीक है, ओकला नथ पर नथ तलल तै पर ऊपर में तू तलै छी। तऽ कुट्टी के काटतौ? तोहर बाप काटतौ कुट्टी? तो ई काटि दे ने। सब काम जे हमही करबै तऽ तोरा आरके की करबी? आँ, हम मरि जाइए? ए, थोप दिना कोनो नथ पर नथ तलल रहतै, बूझ बेला पेट के हेत भए जेतै नथ, तब काटि देतौ तो टुट्टी। तब टुट्टी हम काटबै, टुट्टी हम काटबै टुट्टी। हरदम हमरा बौलिया के पाछू में लगल रहते, स्नान कए कऽ हैं। तऽ काट, बहु नहि काटै छौ, बहुके बेमारी पकड़ि लै छौ। है, बेमारी नहि। पाखुरे ने उठा दै। बेमारी नहि दुखाइ छै। हँ, कहलकै लव लौकार बूढ़ बौकार, हम बौकार छियै रे। काट काट तोही, काट काट ने तोही। काटि देतौ हाथा ने, कुटिए ने काटि देबौ कहीं धुत तू धुत। हमरा कनि हाथ दुखाइ छै झुटुटु तब ने तब आलू। कहलियै तऽ आब देखै छियै केना केना बजै छै। हाथ नहि काटि लिह, काट सटा। माँ के गप पर ध्यान नहि दियौ अहाँ। तऽ हाथ दुखाइ छै तब ने कहलियै, हाथ देखू ने, उठैये ने दै छै साफे ने। बहुते दुखै है बड़ ने। दुखाइ छै। छुछे दूध के एकदम चाय कन पिए ला कन छै, बेमारी एकदम छूटि कन जाइ छै। नहि। देखै छियै। हैट। कुत्ती काटि देतौ, हमरा बोलिया तऽ दालि तालि नहि पलबी हम तऽ अते देतियौ। खौ काटै छै कुटी तोतरा नहीं तऽ हे, हाथ नहि काटि लिह, डरो होइए। हेलो, सुना ना, एते जे घिनायल छै, कनि हैया ले ने खर्रा, बोढ़ ने दह तऽ हम जायब कनि खेतो दिस। इएह करऽ लगै छियै, हमरा कतहु नहि जाय होइ छै बाध बोन। माँ, हमर डाँड़ ने बड़ दुखाबै छै। डाँड़ दुखाइ छ? बहुत जोर जोर से कचकै छै, एकदम से उठै छै ने तऽ एकदम से लूट छिना बैठा दै छै अपने मने हमरा। हम आब ओते नहि हाथ किछो नहि करब। केना कऽ हम की करबै? केना कऽ एते काम टहल हम करऽ सकबै? असगरे हम मरि जाइ छियै, एते चारू भर घिनायल छै। अले बोर, लिअ ने। अले बोर कनियो रसोई। हम उठे नहि सकै छी। की भेल अहाँके ये? बहुत डाँड़ दुखाबै छै हमरा, कहै छै घर अङ्गना दुआरि बहारै लए। ए, तोल दे ना, तू बाल दे ना, मामा तऽ नहि लगै तू तनियो। हमे बहारि देबौ। हाँ हाँ हाँ, बेटी दलत करैया। बहुत दुखाबै छै। हाँ, देखिए एकला कते दाम दुखै छै। ओ नहि घूस कऽ सकै छै, नहि किछो करऽ सकै छै। हमरा कहै छै काम कर, हम कतऽसँ करि देबै? आ तऽ हम कनी काल के बाद ना देबै हम डॉक्टर लग। खटा कऽ मारि देतै हमरा ई सब, खटा कऽ हम नहि जीबै एक। हम देबै, देखा देबै डॉक्टर लग, तू आइ बोल दे। अरे हले बो बोर ने, हले बोर, हम नहि सकबो, हले बोर। आ तनिए तोला तू बोल दे ने, तब हमरा माला लगै छै तू लते। हले तो बोर, हले बोर नहि करतौ बो तऽ तू कर, तोरा से करे बोल। हमरा तऽ कलेबी। हाँ, तो कर बो साथी, तोरे कर पड़त। तोरा बो के बेमारी एक आइ कतौ बाँहि दुखाइए, काल्हि कतौ माथा दुखाइए, काल्हि परसू कतौ पेटमे दुखाइए। हमे मरि जाब, खेत जाइ छियै हम। अरे तू ना मैं बुलिया के दाना बुझल। चलि गेलै, हमरा दुखाइ छै तब ने कहलियै। हाँ, अहाँके दुख होइए ने? हाँ। अहाँ बैठल रहू। ल। हमरा माय के बुझाइ छै अपन बेटा नहि के तहिना चलै छै। हम एक दिसन तऽ बहाल देती बुलिया हाल ठीक भऽ जेतै ने। फदगद फदगद करिते रहते। एक बेल ने बुलिया के नीक बात एको बेल नीक बात कहिया। तखन तो ने हद घर आहा। झाँव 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 करैत रहै छै की झगड़े करै मने रहै छै हद घर ने। बुलिया के ना दे हम तुरंत बहाल देलिए अहाँके दाल में बड़ दूध है ना। हाँ। चल चल चलू तैना हम के सुति रहबै ला। हाँ दो हाँ थुत लाब। चल। हाँ एतऽ बहुत दुखाइ छै बुझलियै ने। कहबै कनियाके खूब बढ़िआँसँ कहबै एकरा रसून दै लए, सुखलहा मरचाइ खूब टेसगरसँ कहबै छौंकै लए। लगेने रहियै दूधी अरुआ छी लै छियै आ भरि मन आइ खेबै। जाइ छियै कहबै छौंक कड़गरसँ रसून खटाइ कहबै दै लए जे लगतै नहि, नहि तऽ मुँहमे लगतै। माँ कचरी बनबैके तऽ लूरे नहि छौ तऽ हेतौ की? ये छाँकि देतौ कतरि देतौ छाँकि ए देतौ। बाप रे। ओकर जे तरुआ लगै छै खायमे से खेबह मुँहमे तऽ मन लगतै ओतऽ। से तऽ हमर पुतहु जेहन के कहबै तेहन के बना देतै। हमरा पुतहु के कम लूरि नहि कहै छै बुझियौ। काटि देतै छाँकि देतै आ बात दए कऽ खा लेतै। तोरे टा पुतहु के लूरि छौ। हमरा पुतहु तऽ कचरी जे बनबै छै तऽ खाइ छै बाप ना रे मन बाप। लगै छै कोइठिना। कए दिना खियेली कए टा कहाँ टा नाना एला भौजाइए छलियो तऽ कहाँ नाना एला। हमर पुतहु जकरा छौंकतै मिला कऽ हाँ। रसून देतै सुखलहा मरचा हाँ करुआ तेल हाँ। एहन टेसगर के छौंकतौ ने जे एक करछुल साग हेते भात खेबही हेते। कनिया कनिया हे देख केहन साग लावलिए, दूधी अरुआ लावलिए। एकरा खूब बढ़िआँसँ धोइ कऽ उतारि कऽ बुझलह आ मिला कऽ खूब बढ़िआँसँ छौंकिह, रसून दिह एते आ सुखलहा मरचाइ दिह, कनि आमके खटाइ छै बनेने छै से दिह तऽ लगतै आ खूब टेसगरसँ छौंकिह। हे कनिया दुइ साँझसँ नहि खेने छियै साग बिनु, हमरा नहि नीक लगैए, भरि मन खेबै। माँ ओ जे कहै छै टेसगरसँ छौंकतै, हमरा पेटमे हम बाजि नहि सकै छियै, एते दर्द करै छै ओ खेलाके बादमे, एते दुखाइ छै ने से बात छोड़ि दियौ। कते बुझलियै मनसँ हम लाबलू एकदम तोड़ि से कऽ। परान जाइए हमरा, ओ साग देखऽ नहि सकै छी। यहाँ की पुछबै, यहाँ जतऽ ततऽ जे भेटैए से उठा कऽ घरमे लाबि लै साग छियै। तऽ साग छै। बहुत जोर से दुखाइ छै, एकोटा गोटी दबाइ नहि लाबि ना। करना की कहूँ। अति भेलियै तति लत्ता नहि दिया। कते नीकसँ साग लाबलियै, कहलियै रसून मरचाइ करू तेल दए कऽ टेसगरसँ छौंकल जे खायब भरि मन भात साग जर। हाँ तऽ की भेलो तऽ? कहै छै हमरा पेटमे दुखाइए, हमरा पेटमे नहि दुखाइए? आयत। बहुत जोर से माँ पेटमे दुखाइ छै। हमला तनिया का पाथुए में हरदम लगल लेती तू नहीं तते पेट में दुख आ केहन आ। मन सँ लाबलू। ओहि जे माँ पेटमे देखू ने कतऽ कहाँ। अजुहा पत्ता सब लेलियै खीजा हैं? पत्ता आ सब। तू दऽ दऽ। हैं? कथी लए तोरा आरके हाथ में झाँव झाँव करैत रहे? किछो झाँव झाँव नहि करै छै बुझलह। की भेलौ? साग लाबलियै, कहलियै कि रसून मरचाइ दए कऽ खूब बढ़िआँसँ टेसगरसँ मने छौंकिया क्या बेटा। की भेलै तऽ? कहै छै हमरा पेटमे दुखाइए। अब दुखाइत हेतै ने हमरा नहि पेटमे। हैत साग देखलियै हमरा एना पेटमे सुनऽ, दुखाइए। हे ई साग जे देखै छियै ने तऽ हमरो लोभ लागि गेल बुझलह। एहि साग सन तऽ सागे ने। हँ जा तोही कए ला आइ। ए हमही ए, कए लेबै। हँ बाबू हाँ हाँ। हमला तनिया तऽ पेट में दुखाइ छै हाल तऽ मार रहे जगला पाथू लगल। आ नहि लगतै ला ला जा तू हे। मन तऽ कहैए यही लगा दिया ए लग। बाओ एना सुन ने कहै छियौ। झटकी उठै एना फलफा सुन। चलि बान्हि लेना। नी नीत गप एको बेर तोरा मुँह तऽ नहि नीत लै छौ। चुप न। तोरा बौरिया के बड़ नीक रे। हम ओ बाप। लौलसा लगल ये पुतहु तब ए। कहै छलै हमरा की अहाँ टुप लो हम हेलो। गोटी लाबि देतियै गोटी। एना सुन न गोटी लाबि दिहे आ जा कनिया तू ताबे सुति रह आ तू जा छौंकिह आ तू खैह। खेबै न एकटा गप करै छियै हम, तू जा तू जा। चलू रह देबै देबै जब खायमे केहन छै ई, खायमे केहन छै? दू दू कर छुल कऽ लेतै खाइत काला ए, लागे मारि ले। टेस्टगर लगै छै। बाओ हाँ। एना सुन एकटा गप कहै छियौ। ते हगो बा एहि बुढ़ियासँ कहुना कऽ हमरा जान छूटल। जखन तखन बुढ़िया पछाड़ी पड़ल छै। हम एकरा करि कऽ दै छियै, अपन भने नीक आ माय बेटा दुनू टा करतै आ जनम कऽ मन हेतै खेतै छौंकके आ पसारि कऽ टांग पसारि कऽ जाइ छियै करै लए हम। सुन ने कहै तत्ता छियौ। लए जाइत हँ। एने सुन कहै छियौ। की? कोनो काम जे कहै छौ तोहर बहुरिया के हँ। एकोटा करै छौ? नहि चलै छै। साग कहै छै रिन्है लए तऽ कहै छै हमरा पेट दुखाइए। कहाँ दने कहै छलै बुढ़िया जे झाड़ू कहै छियै लगबै लए तऽ कहै छै डाँड़ दुखाइए। हे तऽ हमही लगा देलियै धालू तऽ नहि भेलै। रे बुड़बक, बुड़बके रहि जेबही सब दिन। सुन एकटा आइडिया दै छियौ। की? ओकरा कहिए हे आब तू अपन कनियाँके बहुरियाके से आइ श्यामा काका एहिठिना छागर चढ़ेने छै। ठीके तलेना था। चढ़ेना नहि छै। आता। झूठे से कहिए। आता। ओकरा ठकिए सुना दिए तऽ कहिए जे सब प्राणीके नाता भेलो, बुझलिही? सहीमे अगर ठीकेमे ओकरा पेट दुखाइत हेतै तब तऽ कहतै हम नहि खायब, आ नहि दुखाइत हेतै पेट ओकरा तऽ मासु खायमे तऽ तहिने बिहारि छै, 1 किलो मासुके असगरे चापि दै छै, बोलो नहि दै छै। कते नीक केलिया देली तू बाबू। देलियौ ने आइडिया? आ जब कहीं कहते हम मासु खेबै ताक चमेटा खींच दिहे। तोला? ए तेरी के रे, तू अपन बहु आ तऽ बहू का तऽ थे कहली नहीं है। तब बुझा जेतै जे ठीके ई भगल केना छै, बुझली? केहन लगलो आइडिया हमर? बड़ी नीक लगलो जिलेबी। नहि तऽ धुमा धुमा तऽ कते गर्मी छै भोरे भोरे। कते ही सबमे बेना छलै, बेना इएह छै। आ गर्मी गर्मी केना छै कि की केना छै, एकदम से बा औल लगै छै तऽ से। अरे बाप रे बाप, हाँ का गलबी ले गेल। गर्मी छै ने। अच्छा एगो बात बुझलियै? हाँ आइ खेमा काका अयथिन ना, आइ थागल काटलकै, आ ताहिमे केहन थागल, कलिया थागल जकर मूथ नीक कहै। आ कहलकै हमला लो तोता लाम तू अपना अंगना में थब के कहिया आबै ला, तनियो के कहिया आबै ला। से कहलक? हाँ, मौत खाय ला। अहूँ जेबै ने? हम देबै ने, हम तऽ अखनिए तऽ देबै, नोतबो करबै, थेबो करबै, आ ओहिमे प्याज तेल लहसुन अदरक मिले तैयो मिलेबै। हमहूँ जेबै। अहाँ देबै? हमहूँ जेबै मौसी। अहाँ कहि देलियै हमरा पेटमे दूध आबि गेलै। तऽ माउस छै तऽ माउस खाइत कला थोड़े ने पेटमे दुखेतै। खाइत कला मौत गेला, मौत गेला तोरा, तुला ते पेटमे दुखाइ देल आ खती मौत खाइमे मतलब तऽ ठीक भए गेला। हैं? कथी लए मारै छी एकरा? की ना गई। हाँ। हमर कनिया तू थिते कह देली, भगोल केना देली? केना नहि मारी देली? ने, पहिले कह ने की भेलै। हम कहलिए हाँ। थैम कका अयथिन ना ते थागल तले न ते नाता देलकै खाय ला। मौस भात के? हाँ, तऽ कहते हमहूँ तो खाय ला एते खेबै, एते खेबै। ई कहै छै? हाँ। अखनी कहलकै हमरा काम कहले कर डाँड़ दुखाइए, साग लाबलियै तऽ कहलकै पेटमे दुखाइए, आ मासु खाय बखतमे नता एलै तऽ तोरा पेटमे दुखै नहि, बेमारी छूट गेला। उतना हम तोड़ ली तू तना। ई भाव केना रहै छौ? धै, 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 सब कराबैए। ई भाव लागि दै छै, भाव करे। भागे की कता कान पकड़ नहीं पड़ल अभी लात सिखावे देता हूँ ना एकला हम तमलाम तमला ने तो तन पर आज दिन तो फिर तू तो बात भी हमला हमला म्या के पूला थतेल गया तन पर उठ पर। आब आइ दिन से कहियो झूठ बाजबै। नहीं बात भी कान पकड़ के उठ बैठ के मैं। हाँ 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 हाँ, की भेलै? आय बाबू तू हता मैं कहूँ हत। कथी लए हटि जाइ। आय हम एक तक तोरा छोड़ा लेबै, आय तोरा हम। नहि मान भेलै की? मिल के हमरा मारि देलकै अपना। आय फेर बोला बोला हम छोड़बो नहीं। नहि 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 मारही ने। अपना हाथ से काम करे ले नहीं सकै छै। हम हाथ करना काम करे नहीं करबो हाथ करना काम। ए हल्लुक तू हल्लुक काम नहि करबा नहि सकै छह। तोहर बाबू। बाबू की करैया? हरदम कहते हमरा बाँहि दुखाया, डाँड़ कमर दुखाइया, दुखाया, पेट पेट में दुखाइया। दुखाया। आखन देखियो हम ई मारे के डर से एना आब लाइन पर एतै, बुझलह? एक सटका हमरा तरफ से और देली। हां नहीं कान पकड़ दो। हां साहब सिखा देते हमरा मालूम। हां तो मुंह मुंह लगल उधर हमरा पापा। हां एना कर, कान पकड़ जा, आइ दिन से हम हम नहीं करबै, हम नहीं लादबै। अगे हरत न तो नहीं मारी, नहीं मारी, चोट लागते रही। आ चोट लगता है हमरा सुन। के काम करके देबो करते रही, तबो कहते रही। फेन मुंह लगल उठले हमरा पापा का, हमरा बाबू के मुंह में कान पकड़ा जाए। तेरा दुआरा हम झूठ बाजत नहीं करबो। तो कान ए! अरे हम अरे हम छोड़बै ने बुझला, कामे करे के डर से हाँ भौन करे छै। बाप रे बाप, सब काम हमरा से कराबै। अपना और के अगर नहीं रहबे, जल्दी अपना और के नहीं रहबे, तोरे कारण से साहब किसान कर छी, तू ही हमरा नहीं देख सकत रही छी फुटले। ए! करबो काम, नहीं करबो काम। देखै छी आर अपन घर काम करे में अपन लाज हेतै। दै चोट। हां ताबा और नहीं करबे हमें। नहीं करबा। हाँ, दै दै चोट दै। अगला मार देलकै गो। आब नहीं मारी, आब छोड़ नहीं दे, मारी। आब नहीं मारी, आब नहीं मारी, मन नहीं मारी, आब छोड़ दे। छोड़ दे, कान छोड़ दे। पकड़ उठबै, कान पकड़ न ले। जल्दी उठबै। हे हर केहन छै? चलबै नहि। कान पकड़ के उठ बैठ गेलौ, छोड़ दे तू। आज तू छोड़ ना। ए छोड़ दे, नहीं मारी, कान पकड़ एक आइ दिन से मिनट नहीं एक मिनट कान पकड़ उठबै। ओकरा कहै कि सब काम करबही नहीं। तो उठ जा जे कान पकड़ के। आइ दिन काम करबे। लो कान पकड़े छै आइ। सब दिन काम करबह ने आब। हाँ। ले ले, छोड़ दे आब। लो जा। जा जा। माते के दवाई कीन के लाभ न लिए, रुपया का कोनो वैल्यू नहीं लाग लगे बाबू मिया के। हाँ थेमा के काटना कोनो थागल थोले कतल चला नहीं रे बेटा, तऽ हम नीक से कह रे। उ तो ओकरा दांत लिए हम। देखी आ की कहलको, मूस वाला भोज पेट नहीं दुखा छै, खाइ ले जे। हो नहीं काटना रे छाला। तो तो ने थागल तागल की तो ने कतौ कुछो ने भोज कोई नहीं रे। नहि छलै भोज तऽ। त जूते त बाबू टेक ले लिया हम। एकटा बात कहब, इहो सासन ओकरा ध्यान काल्हि जहन तू मरि जैतियै तऽ सबटा एकरा से कराय। हां